नमस्कार मिथिला। आइ छठिके सँझुका अर्घ छी आ ई लोक आस्थाके पर्व जे छै से अपना मिथिलाञ्चलके बहुत पैघ पर्व छै। आ एहि पर्वके जे छै से बहुत सब तरहसँ जे छै से बहुत निष्ठापूर्वक लोक मनबैत अछि। तऽ आइ सँझुका अर्घ छियै आ सँझुका अर्घ छियै, देख रहल हेबै जे सब धियापुता सब जे छै से घाट बनबैमे जे छै से लागल अछि। धियापुता सब सजा रहल अछि घाटके। आओर ई बात दरभंगा बिहार बिहारसँ ई एखन हम कऽ रहल छी। आ आन गाँवमे जे छै से पोखरिमे ई बेसी पोखरि सबमे मनायल जाइ छै, लेकिन ई हमरा बाथमे जे छै से एकेठाम मनायल जाइ छै। ई कमला बलान नदी देख रहल हेबै, कमला बलान नदी छै। एहि कमला बलान नदीमे जे छै से हमसब ई फेस्टिवल सेलिब्रेट करै छी। आओर ई नदी अखन किछु दिन पहिले जे छै से एहिमे बाढ़ि आबि गेल छलै, तेँ एहिबेर किछु पानि बेसी छै। देख रहल हेबै जे पानि जे छै से बेसी छै। आ तकर कारण छै जे लेट बाढ़ि आयल छलै। लेट बाढ़ि अयलाके कारण जे छै से ईसब एहिठमा जे छै से पानि एहिबेर नदीमे बेसी छै, लेकिन ततेक पानि नहि छै। घाट चिक्कन बनेलक हँ धियापुता सब, देख रहल हेबै घाटके जे छै से खूब मेहनत कए कऽ धियापुता सब बना रहल यऽ। आओर धारमे देख रहल हेबै जे नावसँ लोक टपै छै। एखनो धारमे पानि बेसी छै, ओहि पार पैदल नहि जा सकै छियै। तऽ ई लोक आस्थाके पर्व छठि जे छै से वास्तवमे देखल जाय तऽ जीवन्त देवके पूजा इएह छठिके कहल गेल छै। एहिमे उगैत सूर्यके अर्घ आ डूबैत सूर्यके अर्घ, यानि आइ सन्ध्या काल जे अर्घ पड़तै ओ डूबैत सूर्यके अर्घ, आ काल्हि प्रातः काल जे अर्घ पड़तै ओ उगैत सूर्यके अर्घ। तऽ इएह एकटा हमरा सबके सनातन धर्ममे जे छै से एहि पर्वके इएह विशेषता छै जे एहि पर्वमे मतलब अस्ताचलगामी सूर्यके सेहो हमसब अर्घ दै छी आ उदयाचल सूर्यके सेहो हमसब अर्घ दै छी। तऽ इएह हमरा सबके एहिठमका जे छै से हमरा सनातन धर्मके जे छै से विशिष्टता छी। एहि विशिष्टताके जे छै से हमसब जीबै छी। हमसब प्रत्येक साल एहि पर्वके जे छै से बेसब्रीसँ इन्तजार करै छी। आओर सबसँ पैघ बात ई जे एहि पर्वमे जे छै से प्रवासी जे धियापुता या प्रवासी जे भी मैथिल छी सब गोटा जे छै से प्रवासी मैथिल एहि सबमे जे छै से अबै छी। आ प्रयास ई रहै छै हर प्रवासीके जे छठिमे हम गाँव जाइ। तऽ देख रहल हेबै जे एखन धियापुता सब कतेक उत्सुकतासँ जे छै से घाटके निर्माणमे लागल यऽ। आओर घाट नीक घाट छै, एहिठमा पानिओ बेसी छै रौ, एहि सबमे बेसी नहि ने छै, कमे पानि छै ने, भरि छाती छै। अगर जेम्हर बेसी छै तऽ ओहिठमा बाँस लगा दही, हँ बाँस दए दिहन, ओ बैरिकेड बना दिहन। तऽ एहिठमा देख रहल हेबै जे एहि साइड जे छै से पूरा एकदम ओ कास पटपटी देख रहल हेबै, पूरा कास जे छै से फुलायल छै। आ ई नदी भेल, नदीके एक्चुअली धारा जे छलै से उत्तरसँ दक्षिण छलै धारा, परञ्च ई धारा जे छै से एखन एतऽ पूर्वसँ पश्चिम बहि रहल छै। आ फेर आगू जाकऽ जे देख रहल हेबै, आगू जाकऽ जे छै से ई उत्तरसँ दक्षिण बहऽ लगै छै ई धारा। आ ई धारा जे छै से फेर उत्तरसँ दक्षिण ओ आगू जे पॉइंट ओ देख रहल हेबै, ओहिठमा पंडाल तंडाल लागल छै, तऽ ओहिठमा जे छै से उत्तरसँ फेर दक्षिण भए जाइ छै धार। धारके इएह रूपरेखा छै। तऽ श्रोतागण, आइ जे छै से हम ई चीज जे देखेलहुँ हँ, एहि घाटके जे छै से बड़ा आस्थासँ धियापुता सब बड़ा मेहनतसँ ई सब डेकोरेट कए रहल यऽ, बना रहल यऽ। आओर इएह छियै अपना सनातन धर्मके एकटा विशिष्टता। अपना सनातन धर्ममे जे छै से एहि विशेषताके कारण अक्षुण्ण बनल छै। आ ई अपन सनातन धर्म जे छै से एखनो धरि जे छै से अक्षुण्ण बनल अछि। आ ई छठिके पाबनि जे छै से कोनो ई नया पाबनि छै से बात नहि, बहुत दिनसँ जे छै से ई पाबनि सेलिब्रेट भए रहल छै। आ एहिठमा सब धियापुता सबके एखन देख रहल हेबै जे कतेक उत्साहसँ जे छै से ईसब घाटके तैयारी कए रहल यऽ। आ सङ्गहि घाटके तैयारी केलक हँ तऽ भूख लागि गेलै, तऽ समोसा लिट्टी सब मँगाकऽ खाइयो रहल यऽ एहिठमा। ई सब एकरा सबके उत्साह छियै। खैर, बच्चा सब जे छै से अहिना उत्साहित रहै छै। तऽ ई हमरा सभक घाट भेल। हमरा सभक घाट परमे जे छै से देखैत हेबै सब धियापुता सब उत्साहसँ जे छै से घाटके डेकोरेट कए रहल यऽ। केराके गाछ सब लगेलक हँ। एहिठमा जेनरेटर सब सेहो अनलक हँ। बिजली तिजलीके व्यवस्था सेहो रहतै। बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँसँ सब चीज कए रहल छै। हँ, किछु आगूके घाट जे छै से किछु डेंजर छै। ओहिठमा घाट नहि बनि सकै छै, ओहिठमा धरहर बेसी भऽ गेल छै। तऽ एहि कारणसँ जे छै से अखन आबैमे किछु लोकके प्रॉब्लम भऽ सकै छै, लेकिन ओहो देखलियै हँ रास्ता जे छै से। आइ भोरमे हमरा ई ब्लॉग बनबैके मेन उद्देश्य इएह छल जे रास्ता देखैके छल, जे रास्ता आबै जाइके लेल जे छै से केहन रास्ता छै। ई रास्ता सब जे छै से हमरा नीक बुझायल जे एहिठमा जे छै से आबैमे लोकके कोनो दिक्कत नहि हेतै। आओर पूरा उत्साहसँ जे छै से धियापुता सब लागल यऽ। पानिमे करेन्ट अखनो देख सकै छियै, करेन्ट अखनो छै पानिमे। नजदीकसँ देखा रहल छी, देखियौ पानिमे करेन्ट, देखियौ अखनो पानिमे करेन्ट छै। गौरसँ देखियौ, देख रहल हेबै करेन्ट छै पानिमे। एहि बीचमे लेटसँ जे फ्लड एलै, बाढ़ि जे एलै, ओहि कारणसँ पानिमे फ्लड छै, करेन्ट आ गहराइयो छै। देख रहल हेबै जे बीच बीचमे ओहि घाटमे देख रहल हेबै बैरिकेड लगा लागल छै, जे बैरिकेडसँ ओहि का आगू नहि जा सकै छै। ओम्हर अथाह पानि छै बैरिकेडसँ, आओर जे ओ दक्षिण जेतै तऽ अथाह पानि छै, ताहि लए कऽ बैरिकेड लगा देल गेलै हँ। तोहूँ सब बैरिकेड एहिठमा लगा देल करिहेँ, बढ़िआँ रहतौ। एहि दुआरे जे बैरिकेड रहतै ने एहिठमा, गहराइ हेतै। आ एकरा कनि आओर कनि बढ़िआँ लेवल कनि कए ने ले एकरा, जाहिसँ उतरैमे नहि दिक्कत हेतै। लेवल बना ले। तऽ श्रोतागण, ई उत्साह जे छै से ई उत्साह देखलाके बाद जे छै से हर आदमीके, जे केओ भी प्रवासी रहै छै, प्रवासी लोकके जे गाम अयबाक जे रहै छै उत्कण्ठा, तकर मेन कारण इएह रहै छै। देख रहल हेबै एखन उत्साह धारक कातमे कतेक उत्साहित भऽ कऽ धियापुता सब जे छै से सबगोटा छठिके घाट बनबैमे लागल यऽ। तऽ छठि मैया सबगोटाके मनोकामना पूर्ण करथि, शुभकामना। आओर आब अहाँ सबके जे छै से हम एतऽसँ फेर रिटर्न जे भए रहल छी, रास्ता सेहो देखायब। रास्ताके देख रहल हेबै, ई बिजलीके तार आयल छै। ई जेनरेटर सब जे लगेलकै हँ, ई जेनरेटर सबके लेल जे छै से तार सब सेहो आयल छै। देख रहल हेबै सामने ई बच्चा सब जे छै से साउंड सिस्टमके लए जा रहल यऽ, लाइट ताइट लगेतै, ई लाइट सब लगेतै। बच्चा सब क्या उत्साहित हो ना? तऽ ई बच्चा सब जे छै से खूब उत्साहित अछि। आओर ई एकटा हमरा गामके बातके ई स्पेशली, आन गाँवमे तऽ एकटा गाँवमे 8 8 ठाम घाट बनि जाइ छै, लेकिन हमरा गाँवमे से बात नहि होइ छै। हमरा गाँवमे एके गो घाट बनै छै, एके गो घाट बनै छै। ओ कमला बलान नदी छै, ओहि नदीमे एके गो घाट बनै छै आ सम्पूर्ण गामके लोक जे छै से एहि घाटके परमे जे छै से सबगोटा अपन अर्घ दै छै। आ सबगोटा जे छै से देखै देख देख रहल हेबै धियापुता सब कतेक उत्साहित भऽ कऽ जे छै से काज कए रहल छै। ए बच्चा, अरे एहि सबमे आगू अथाह पानि छै, अथी बाँस गाड़ि दिहैन। नहि छै, देखली ओतबे छै ने, उम्हर छै अथाह पानि। ओतबे ठीक छै। हँ, तऽ कनि सतर्क रहिहन ओहि सबमे, जे केओ ओम्हर नहि जाय धियापुता सब पानि। हम तऽ अहाँके पानि चेके कए घाट। हँ, ठीक छै, बनाबऽ। कतहु मोन पकड़ा गेल तऽ लोक डूबि जेतै। हँ, उम्हर नहिए बनि सकै छै, एम्हर कतहु घाट नहिए बनि। हँ हँ, बहुत पानि छै, बनाबऽ। तऽ श्रोतागण, देखबे केलिए हँ जे कतेक उत्साहित भऽ कऽ धियापुता सब जे छै से घाट बना रहल छै। आ एतेक दूरका घाट जे छै से थोड़े डैमेज भऽ गेल छै, एम्हर घाट बनिए नहि सकै छै, ततेक धरहर छै, ततेक एहिठमा जे छै से पानि बेसी छै, ताहि लए कऽ एम्हर घाट नहि बनि सकै छै। घाट एतबे दूर बनलै हँ, देख रहल हेबै। एतऽसँ फेर एक बेर विहंगम दृश्य देखा रहल छी। एतऽसँ लए कऽ एकदम बिल्कुल ओ टर्निंग लग तक जे छै से पूरा घाट बनलै हँ। आ ई घाट परमे सम्पूर्ण गामके लोक जे छै से एतबा दूरमे समाहित भऽ जेतै। तऽ ई विशिष्टता भेल हमरा बाथ गामके। हमरा बाथके जे छै से ई एकटा बहुत पैघ विशिष्ट एकताके परिचायक एकरा कहि सकै छियै। हमसब यूनाइट छी, हमसब एक जगह जे छै से सेलिब्रेट करै छी ई फेस्टिवलके। आओर ई फेस्टिवल जे छै से हमरा सभक लेल जे छै से बहुत उत्साहवर्धक फेस्टिवल अछि। सभगोटा उत्साहित रहै छी आ हमरा सभके इच्छा रहैए जे हमसभ जे छै से एक्के जगह जे छै से ई ई ई यूनिक चीज जे छै से हमरे गाँवमे देखयमे अबै छै। आ आन गाँवमे तऽ बहुत जगह छै घाट, बहुत जगह लोक जे छै से अपन जकरा जे पोखरिमे मोन भेल लोक उठा लेलक हाथ, परन्तु हमरा ओहिठमा ई बात नहि छै। हमरा ओहिठमा जे छै जे सम्पूर्ण गामके लोक जे छै से एहिठमा एहि नदीमे आबिकऽ जे छै से हाथ उठबैए, अर्घ दैए आ सम्पूर्ण व्रती आइ साँझमे जे छै से अस्ताचलगामी सूर्यके अर्घ देती। आ काल्हि सुबह सुबह प्रातःकाल जे छै से उदयाचल सूर्यके अर्घ देल जेतै। तऽ देख हेबै, देख रहल हेबै सब सबगोटा। एखन जे छै से धूप खिलल छै। दिनकरो जीके दिखा दै छी ओहि साइडके, ओ ओहि पारके दृश्य देख रहल हेबै। ओहि पारमे जे छै से ओ गाछी वृक्षी सब लागल छै आ हमरा सबके जाइके जे रास्ता छै से देख रहल हेबै। इएह रास्ता जे छै से हमरा सबके जाइ आबैके रास्ता इएह छै। तऽ रस्तो लगभग ठीके ठाक छै। लोक सबके चललासँ ई रास्ता आब लगभग ठीक ठाक भऽ गेलै हँ। एहि सबमे देख रहल हेबै पूरा। कतेक गोटा कहै छियै जे कमला बलान तटबन्धके बीचमे की रहै छै। तऽ कमला बलान तटबन्धके बीचमे देखे देख रहल हेबै जे एखन हम रस्तासँ जा रहल छी आ रस्ताके दुनू तरफ देख रहल हेबै जे कतेक अकाबोन छै। ई कास एकरा कहल जाइ छै, घर छाड़ैमे एकरा सबके यूज होइ छै। कासे कास छै, कोनो फसल नहि। तऽ रिवेन्यू जखन कि एहिसब जमीनके हमसब जमा करै छियै, हमसब रिवेन्यू दै छियै एहिसब जमीनके पूरा। तथापि हमरा सबके जे छै से एहिसब जमीनसँ कोनो फायदा नहि भऽ रहल यऽ। तऽ गवर्नमेन्टके देखियौ एकटा विडम्बना, हम एहिसँ पहिलुको ब्लॉगमे बतेने रही जे हमरा गामक जमीन 3 पार्टमे छै। एकटा तऽ पछबरिया तटबन्धसँ पश्चिम, दोसर ई बीचमे जे जाहिमे एखन चलि रहल छी, दुनू तटबन्धके बीचके जमीन छियै, एकरा पेटके जमीन कहल जाइ छै। एहिमे जे छै से बहुत कम उपजा नाम मात्र। आब एखन बाढ़ि गेलै हँ, एहिमे खेसारी छीट देतै, बस खेसारी हेतै। हँ, गेहूँ तेहूँ तऽ हेबे नहि करै छै। गेहूँ गोटे गोटे खेल खेतमे भऽ जाइ छै गेहूँ, परञ्च गेहूँ सब जगह नहि होइ छै। तऽ इएह भेल अहाँके दृश्य, नेचुरल प्राकृतिक दृश्य आइ अहाँ सबके देखेलहुँ हँ। मिथिलाञ्चलमे छठि केना सेलिब्रेट लोक करै छै, ओकर तैयारी केना करै छै छठिके, ओसब चीज अहाँ सबके देखेलहुँ हँ। देख रहल हेबै ईसब ई धान छियै, ई धान डूबि गेल छलै, परञ्च आब बुझाइए ई धान भऽ जेतै। एहि दुआरे जे निकलि गेलै, आब ई बाहर निकलि गेल छै तऽ आब इहो धान भऽ सकै छै। लेकिन ई फ्लडमे पूरा डूबल छलै, ई सब धान पूरा पूरा डूबि गेल छलै। तऽ श्रोतागण, कतहु रही, अपना लोक आस्थासँ जुड़ल रही, अपना संस्कृतिसँ जुड़ल रही, अपना गामसँ जुड़ल रही। गामके जे जे गाम जे होइ छै, जननी जन्म भूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, ई कहल जाइ छै। तऽ ताहि लए कऽ देखै छियै जे प्रवासी, एहन प्रवासी जेकि एब्रोड छथि, बाहर छथि, ओहिमे कैमरो छै, तऽ एहन प्रवासी लोकनि जे बाहरमे रहै छथि, एब्रोड रहै छथि, ओहो सब अबै छथि, बहुत ओहो सब आबि जाइ छथि। तऽ लोकके इएह रहै छै जे नहि, साल भरि हम कतहु रहलहुँ आ कमसँ कम छठिमे जे छै से हमसब जे छै से जाइ। तऽ ई अपना ओहिठामका विशिष्टता छियै। अपना ओहिठाम जे छै से एहन तरहके सांस्कृतिक एकता देखऽमे अबै छै। आओर देख रहल हेबै, इहो एकटा मुखिया योजनासँ रोड बनेलकै। कहू तऽ एहिमे रोड बनबैके की जरूरी छलै? मुखिया योजनासँ रोड बनेलकै हँ। आ देखियौ, रोड रोडपर मे माटि देबे नहि केलकै, तोड़ि फोड़ि कऽ निकलि गेलै। 10 लाखके ई रोड छै आ पानिमे चलि गेलै सभटा सभटा पैसा। तऽ ईसब चीज जे छै से थोड़े अपना ओहिठुमका सोचऽपर विवश करै छै। लोक स्वयं साकांक्ष नहि छै। देख रहल हेबै, एकदम पूरा एहि सबमे पानि भरल छलै। एहि सबमे देख रहल हेबै, एखनो पानि छै। एहि सब खेतमे पूरा पानि भरल छै। एहि सबमे सेहो देख रहल हेबै, इहो सबमे पानि भरल छै। एकरा सबमे, एहि सबमे जे छै से माटि काटि लेल गेल छलै, मिट्टी काटल गेल छलै, ताहि कारणसँ ई पानि बढ़ि गेल छलै। तऽ कहैके ई मतलब भेल जे मिथिलाञ्चल सांस्कृतिक रूपसँ मिथिलाञ्चल बहुत समृद्ध एकरा कहि सकै छियै। ई प्रदेश जे छै से बहुत समृद्ध प्रदेश छै। संस्कृतिपर मे बेसी फोकस करै छै लोक आओर संस्कृतिसँ जुड़ल रहऽ चाहै छै, चाहे दिक्कत होइ, जे भी होइ, सब तरहके दिक्कतके सहैत संस्कृतिसँ जुड़ऽ चाहै छै लोक। सामने ओ हमर गाँव भए गेल। एखन गाछी ताछीसँ ढकल बुझाइए, लेकिन ओ गाँव छियै, बाध गाम छियै सामने। आओर एहि खेतके देख रहल हेबै, ई पूरा सम्पूर्ण खेतके मिट्टी जे काटिकऽ जे छै से बान्हपर लऽ गेलै, ताहि लए कऽ एहिमे पानि झाव बनि गेल छै। तऽ बेस श्रोतागण, आइ जे छै से हम अहाँ सबके समक्ष ई एकटा ब्लॉग रखलहुँ हँ जे छठिके घाट धियापुता सब केना निर्माण केलक हँ। ई सब चीजके जे छै से अहाँ सबके समक्ष रखलहुँ हँ। आ रखलाके पश्चात हमरा सबके ई देखलाके बाद ई नीक लागल जे नहि, धियापुता सब जे छै से पूरा उत्साहित भऽ कऽ जे छै से घाट बनबैमे भिड़ल अछि आ साँझ तक एकदम बिल्कुल चकाचक भऽ जेतै। तऽ अन्तमे एके गो बात कहै छी हमर श्रोता, चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।